आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँके जीवनके मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। जेना हमरा लोकनि जानते छी कि अखन हमरा सब पवित्र पोथीके दिनक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब दोसर तिमुथिसक पोथी तकर 2 अध्याय 15 पदसँ लऽ कऽ 26 पद धरि देखब। आजुक तहन विषय वस्तु भऽ जाइत अछि कामगार आर शिक्षक। तहन आउ एहि पोथीके अर्थात दोसर तिमुथिसक पोथी 2 अध्याय के 15 पदक देखी। अपना आपके परमेश्वर के ग्रहण योग्य एहन काज करऽवला ठहरेबाक प्रयत्न करू जाहिसँ लज्जित होबऽ नहि पड़ैक आ जे सत्यक वचन अछि ठीक ठीक काजमे आनैके। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ दोसर तिमुथियुसक पोथी 2 अध्याय तकर 15 पदमे एहन काज करू जाहि बातक अनुमति परमेश्वर दैत छथि, अर्थात नीक काज करू, अर्थात नीक कामगारक जकाँ काज करू। आवश्यकता अछि कि हमरा सब गोटेके एकटा नीक कामगार बनबाक जरूरत अछि, एकटा नीक सत्यवादी प्रभुक मनुख वा धियापुता बनबाक आवश्यकता अछि। एहिठाम जे बात कामगारक होइत अछि ओ एकटा शिक्षक सेहो छथि। एक दोसर आओर स्पष्ट अर्थ इएह होइत अछि जे अहाँके एकटा बड्ड मेहनत करऽवला परमेश्वरक वचनक विद्यार्थी बनबाक आवश्यकता अछि। एहिठाम ठीक शब्द इएह भेल अछि बा अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एहिठाम ठीक शब्द इएह अछि कि हमरा सब गोटेके परमेश्वरक वचनके एकटा नीक विद्यार्थी बनबाक आवश्यकता अछि। अर्थात प्रभु यीशु मसीह के सत्य वचनक ऊपर चलनाइ, परमेश्वरक वचनक सदुपयोग अपन अपन जिंदगी में करनाइ, एकटा सत्यवादी कलाकारक जकाँ प्रभुक वचनक ऊपर प्रयोग करनाइ आ हुनक एहि बातक बुझनाइ जे प्रभुक वचन हमरा सभक जिंदगी में कतेक कारगर भऽ रहल अछि, एहि बातक ज्ञान रखनाइ आ प्रभुक वचनक सही रीतिसँ बाँटनाइ, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल किछु खास बातक ऊपर चर्चा एहिठाम एहि विधा पर कऽ रहल अछि। अर्थात प्रभुक पवित्रतामे हुनक पवित्र वचनक लोकक सन्मुखमे रखनाइ, ई नहि कि अनेरे प्रभुक वचनक रखनाइ अहाँ आरम्भ कऽ दियौक। बड ई आसान काज नहि अछि आ नहि ई बात कोनो अतेक अदलाह सेहो थिक। पवित्र बाइबिल कहैत अछि, तहन जे अहाँ काज कऽ रहल छी एकटा नीक धियापुताक जकाँ करियौक, जाहिसँ प्रभुके प्रसन्नता भेटनि कि अहाँ एकटा नीक धियापुताक जकाँ हुनक काज कऽ रहलहुँ हेँ। तैँ विद्वान कहैत छथि कि जे पवित्र बाइबिलक शिक्षा अहाँ ग्रहण कऽ रहल छी तकरा अहाँ बड अन्तरंग भऽ कऽ अपन अन्तरात्मासँ प्रभुक वचनक अध्ययन करियौक। आवश्यकता एहि बातक अछि आर एहि बातक ऊपर जोर सेहो दियौक। प्रभुक वचनक सिखबाक बात इएह थिक आ सिखाबऽवला जे छथि हुनको मनमे ई बात रहनि कि प्रभुक वचनक बड सरल बना कऽ, बड विनीत बना कऽ आ प्रभुक प्रेममे भरि कऽ अपन भाय बहिनके सिखाबैक जे ओ नीक बाजि रहल छथिन, किएक तऽ सत्यक वचन ठीक एहि रीतिसँ प्रकट भऽ जाइत अछि। अर्थात अहाँ एहि बातक एहि रीतिसँ देख सकैत छी जे प्रभुक महिमाक अहाँक जिनगीमे प्रकट करैत अछि। प्रभुक वचनमे किछु निराशाक बात नहि अछि। प्रभुक वचनमे एहन कोनो बात नहि अछि जाहिसँ मनुखके विचलित होयबाक अवसर भेटतनि। मुदा प्रभुक वचन बड सत्यक ऊपर आधारित अछि। प्रभुक वचन बड सामर्थी अछि। प्रभुक वचनमे कोनो तरहक मिलावट नहि अछि। प्रभुक वचनमे कोनो तरहक असत्यक बात नहि अछि। तैँ बड सात्विकतासँ प्रभुक वचनक बड तरीकाक साथ राखियौक। मुदा उद्धारक जे प्रकोष्ठ अछि ओ इएह थिक कि कोनो एहन बात अहाँक जिनगीमे नहि बचल रहैक जाहिसँ प्रभुके अप्रसन्नता होइन। मनुखक उद्धार खाली प्रभु यीशुक ऊपर विश्वास करलासँ आर ओहि बातक अध्ययन भेलासँ नहि अछि, मुदा हुनक अनुग्रह भेलाक बाद मनुखक उद्धार होइत अछि। बहुत प्रकारसँ परमेश्वरक ऊपर विश्वास लोक करैत छथि, किएक तऽ हुनका जिनगीमे कोनो एकटा काज भेलनि, ओ विश्वास करनाइ आरम्भ कऽ दैत छथि। कालान्तरमे हुनक विश्वास कमजोर भऽ जाइत छनि आ प्रभुसँ ओ फरक भऽ जाइत छथि। उदाहरणक लेल हमरा लोकनि देख सकैत छी कि एहन एक गोटे छलाह जे हुनका जिनगीमे कोनो एकटा एहन काज भऽ गेलनि जे होयबाक हुनका आशा नहि रहनि, तहन हुनक विश्वास बढ़ि गेलनि। कालान्तरमे हुनका जिनगीमे आर एकटा एहन काज भेलनि जे हुनका हिसाबे नहि होयबाक चाही, हुनक विश्वास खतम भऽ गेलनि। एहि तरहक विश्वासी बनबाक नहि, मुदा हर अवस्थामे जेना संत पौलुस बाजि रहल छथि कि हर अवस्थामे प्रभुक संगे रहबाक जरूरत अछि। दोसर उदाहरण हमरा सब पवित्र पोथी बाइबिलसँ लऽ सकलहुँ हेँ, जेनाकि हमरा सब उत्पत्तिके पोथीमे can are हाबिलक विश्वासक देखैत छी। हुनक छोट मोन परमेश्वरक ओहि महिमासँ हुनका अलग कऽ दैत छनि, किएक तऽ हुनक बलिदान एहि द्वारा ग्रहण नहि कयल गेलनि, किएक तऽ हुनक विश्वास बड्ड छोट भऽ गेल रहनि आ प्रभु एहि द्वारा हुनक बलिदानक ग्रहण नहि कयने छलाह। अर्थात ई मनुखक तरीका अछि, ई परमेश्वरक तरीका नहि थिक। प्रभु चाहैत छथि कि अहाँ बड्ड स्पष्ट भऽ कऽ, अहाँ बड्ड पवित्र भऽ कऽ हुनका सन्मुखमे आबी। प्रभुक धियापुताक हुनक वचनक अध्ययनमे बड्ड मोन लगयबाक आवश्यकता छनि। की अहाँ वचनके मोन लगा कऽ पढ़ैत छी? की खाली अहाँ एहि डरसँ पढ़ैत छी कि प्रभुक वचन अछि, चलू पढ़ि लै छी, नहि पढ़ब तऽ प्रभु की बजताह? ई बात ठीक नहि। हम करी वा अहाँ करी, जे केओ प्रभुक मानैत छथि हुनक वचनक बड्ड आदरक साथ पढ़बाक आवश्यकता अछि। तहन कथाक आरम्भ हैत, अर्थात अहाँक जिनगीमे प्रभु यीशु मसीहक इजोत चमकत आर अहाँक जिनगी प्रभुक पवित्रतामे परिपूरित भऽ जायत। आ जे सही वचनक सेवक छथि ओ सही अर्थात परमेश्वरक वचनक विभाजित कऽ कऽ नहि, मुदा परमेश्वरक वचनक सही सही तरीकासँ अध्ययन करैत छथि। प्रथम तरीका थिक प्रार्थनाक साथ हुनक वचनक अध्ययन करनाइ। मुदा संसारिक और अनेरेक बकवादसँ दूर रहब, किएक तऽ एहि बातसँ लोकक की भेटैत छनि आर ओ की ओहि बातक लऽ कऽ बढ़ि जेताह। अहाँ एहि बातक सत्यापन दोसर तिमुथिसक पोथी 2 अध्याय आ तकर 16 पदक पढ़ि कऽ कऽ सकलहुँ हेँ। एहन बकवातीसँ आर अनेरेक वाद विवादक द्वारा अहाँ जँ प्रभुक वचनक अध्ययन कऽ रहल छी तहन अहाँक एहि बातसँ कोनो फायदा नहि भेटत। ई आदत उचित सेहो नहि लागैत अछि। हम तऽ स्पष्ट कहब कि आदत उचित नहि अछि। आर हुनक कथा सड़ल घावक जकाँ पसरत। हमिनियूस और फिलेतुस एहि लोकमे छथि। एहि बातक हमरा लोकनि दोसर तिमुथियुसक पोथी 2 अध्याय आ तकर 17 पदमे देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि एहन दू गोटेक देखैत छी जिनक विश्वास कमजोर रहनि आ ओ बहुत कमजोर भऽ जाइत छथि। हम तऽ एहि दुनू मनुखक विषयमे बेसी नहि जानैत छी, मुदा ओ सब शायद अनेरेक गप करऽवला सेवक रहथि। ई बाजि कऽ जे पुनरुत्थान तऽ पहिनहिए भऽ चुकल अछि, सत्यसँ भटकि गेल छथि आ ओ किछु लोकक विश्वासक उलट-पुलट कऽ दैत छथि। एहि बातक हमरा लोकनि दोसर तिमुथियुसक पोथी 2 अध्याय आ तकर 18 पदमे देखैत छी। पौलुसक कालमे किछु लोक एहन रहथि जे ई शिक्षा दैत रहथि जे पुनरुत्थान तऽ पहिनहिए भऽ चुकल रहैक। एकर अर्थ इएह भेल जे अखन जीवित छथि ओ तऽ गेलाह आ एखनो ओ ओही रीतिमे ओही अवस्थामे विद्यमान छथि जे परमेश्वरके वचनक शिक्षा नहि थिक। परमेश्वरके वचनक शिक्षा इएह थिक कि प्रभु यीशु मसीहक आगमन भेलनि। प्रभु यीशु मसीह मनुख जातिके बीचमे मनुख बनि कऽ अवतरित भेलाह। ओ मनुखक जकाँ एहि संसारमे एम्हर ओम्हर गेला अयलाह आ पिता परमेश्वरक वचनक प्रचार कयलथि। तकरा बाद हुनका सूली पर चढ़ावल गेलनि। ओ मरि गेलाह आ तेसर दिन अपन मृत्युमे सँ जीवित भऽ कऽ मनुख जातिके सन्मुखमे एहि बातके प्रकट कऽ देलनि कि ओ पिताके एकमात्र पुत थिकाह आओर ओ सर्वसामर्थी छथि। अर्थात ओ एहि बातक सिद्ध कऽ देलनि कि ओ के थिकाह। एहिके बादो बहुत लोग एखनो एहि बातक ऊपर विश्वास नहि राखैत छथि। तहन हुनका कहियो परमेश्वरक ओहि गूढ़ तथ्यके ज्ञान नहि भेटतनि। दोसर तिमोथीसक पोथी 2 अध्याय तकर 19 पदक हमरा संगे अहाँ देखियौक। एहिके बादो परमेश्वरक पक्का नेब अटल रहैत अछि, जकरा ऊपर छाप लागल अछि। परमेश्वर अपना लोकक चिन्हैत छथि आर हरेक जे परमेश्वरक नाम लेताह ओ दुष्ट आत्मासँ बचल रहताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ दोसर तिमोथीसक पोथी 2 अध्याय तकर 19 पदमे। आ जिनका ऊपर ई मोह लागल छनि, किएक तऽ जे केओ परमेश्वरक संगे छथि ओ प्रभुक लोक भऽ गेलाह। हुनका आब एहि तरहक मोहमे जीवित रहबाक अछि। एहिठाम मोह शब्दके हम कने विचित्र रूपमे नेने छी, बढ़ा चढ़ा कऽ नेने छी कि जँ अहाँके प्रभुसँ नेह भऽ गेल अछि तहन अहाँके मोह बड्ड उचित अछि कि आब हम प्रभुके छोड़ि कऽ नहि जायब। मुदा अनेरेक मोह जँ अहाँके संसारसँ भऽ गेल अछि कि संसार हमरासँ कहियो नहि छूटत, तऽ ई मोह अहाँके काज नहि देत आ सब किछु छोड़ि कऽ अहाँके संसारसँ विदा होमऽ पड़त, अहाँक संगे किछु नहि जायत। आ जिनका ऊपर ई मोहर लागल छनि, किएक तऽ मोहर अधिकारक जताबैत अछि, जे अर्थात जेकर मोहर अहाँक लागल अछि, जाहि मालिकक मोहर अहाँक ऊपर लागल अछि, अहाँ तऽ हुनके सम्पत्ति भेलहुँ हेँ। अर्थात विश्वासीक ऊपर प्रभु यीशु मसीहक मोहर लागल छनि, तेँ विश्वासी प्रभु यीशु मसीहक भेलाह आ हुनका अधिकार प्रभु यीशु मसीहक दिससँ भेटल छनि। जेना कि हमरा लोकनि सांसारिक रूपेँ एहि बातक देखैत छी। व्यवस्था विवरणक पोथी 6 अध्याय तकर 8 पद आ 9 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ व्यवस्था विवरणक पोथी 6 अध्याय तकर 8 पदके आर 9 पदके। अहाँ तकरा अपन हाथ पर चिन्हक जकाँ बान्हब, जाहिसँ ओ अहाँक आँखिक बीचमे टिका कऽ काज देक। अहाँ तकरा अपन बाड़ीक चौखट पर अपन फाटक पर लिखब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ व्यवस्था विवरणक पोथी तकर छठम अध्याय 8 पद आ 9 पदमे। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देख सकैत छी, सत्यापित कऽ सकैत छी। सत्यापन बड आवश्यक अछि आ इएह बात परमेश्वरक भक्तक रूपमे पहचानल जाइत अछि आओर अपन भावी पीढ़ीक लेल ओ प्रार्थना करैत छथि कि हे प्रभु, जे केओ लोग आबि रहल छथि कालान्तरमे हुनका संगे सेहो अहाँ रहबैक। किएक तऽ परमेश्वरक जे नीक धियापुता छथि, परमेश्वरक जे नीक शिक्षक छथि वचनके, ओ एहि बातक ज्ञान राखैत छथिन। परमेश्वरक वचनक अनुसार हमरा सब गोटेके अपन अपन जिनगीके आचरण करबाक अछि आर अपना आपके सहायता पहुँचेबाक अछि आ समस्त विश्वासीके एहि बातक घोषणा करबाक सेहो अछि जे ओ परमेश्वरक धियापुता थिकाह आ एहि रीतिसँ हुनका अपन जिनगीक आचरण सेहो करबाक आवश्यकता छनि। परमेश्वरक धियापुता थिकाह। अहाँ एहि बातक घोषणा कऽ सकैत छी कि हमहूँ परमेश्वरक धियापुता भऽ गेलहुँ हेँ, हमहूँ परमेश्वरक धियापुता भऽ गेल छी। आब कोनाक एकटा विश्वासक हमरा लोकनि चिन्ह सकैत छी वा कोनाक एकटा विश्वासीके पहिचान भऽ सकैछ? विश्वासीके पहिचान होइत अछि जे ओ अपना आपके प्रभुके धियापुताके रूपमे प्रकट करैक, सिद्ध करैक आ एहि बातक स्पष्ट कऽ दैक कि देखियौ प्रभु यीशु मसीहके प्रेम हमरा जिनगीमे अछि, एहि बातक सिद्ध हम कऽ सकलहुँ हेँ। बा अनेरे एम्हर ओम्हर भऽ कऽ जँ ओ एहि बातक सिद्ध करबाक प्रयास करताह कोनो अनेरेके मनसँ, कोनो दुष्ट मनसँ वा कोनो धूर्तताके मनसँ, तऽ ओ नहि कऽ सकैत छथि। ई हमरा एकटा जिनगी जे प्रभु देने छथिन, अहाँके जे एकटा जिनगी प्रभु यीशु मसीहके दिससँ भेटल अछि, तकर अहाँ अनुसरण करियौ कि प्रभु अहाँके जिनगीसँ की चाहैत छथि। ई एकटा महानतम चमकदार विज्ञापनक जकाँ अछि जे जिनगी अहाँके भेटल अछि आर ओ जिनगी एकटा महानतम चमत्कारी विज्ञापनक जकाँ अछि, जकरा देख कऽ लोकक मन एहन भऽ जाइत छनि कि ओहि विज्ञापनक दिस ताकिक, किएक तऽ एहिमे किछु हमरो लेल भलाइके बात अछि। तहन हमरा सब गोटेके प्रभुके एकटा नीक शिक्षक, एकटा नीक खूब बढ़िआँ कार्यकर्ताके रूपमे प्रकट करबाक अछि। एहि रूपे हमरा सब गोटेके जँ प्रकट करनाइ आरम्भ भऽ जेतैक तऽ प्रभु यीशु मसीहके नेह हमरा सभक जिंदगीमे रहतैक आर हमरा सब प्रभुके प्रेमसँ अलग नहि होइब। आगाँ हमरा सब गोटेके एकटा बासनक जकाँ रहबाक अछि। किनक बासन? तऽ प्रभु यीशु मसीहके बासन बनि कऽ। बड़का बाड़ीमे नहि खाली सोनाक आ चानीक, मुदा लकड़ी आ माठक बासन सेहो होइत अछि। किछु आदरक लेल आ किछु अनादरक लेल। ध्यान दियौक, बड़का बाड़ीमे नहि खाली सोना आ चानीक, मुदा लकड़ीक माठक बासन सेहो रहैत अछि। किछु आदरक लेल आ किछु अनादरक लेल। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीसँ देख रहल छी, अर्थात दोसर तिमुथियुसक पोथी 2 अध्याय के 20 पदसँ। 21 पदमे देखियौ, आ तैँ जँ केओ अपना आपके एहि बात सभसँ शुद्ध राखैत तो आदरक जोग पवित्र स्वामीक लेल उपयोगी आर प्रत्येक नीक काजक लेल उपयोगी आ सब नीक काजक लेल तैयार कयल गेल बासन होइताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 21 पदमे देखलहुँ। तहन हम बाजि सकै छी कि हमरा सब गोटेके एकटा पवित्र प्रभु यीशु मसीहके बासन बनबाक जरूरत अछि। जेनाकि हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलसँ पढ़ैत छी, सीखैत छी, जानैत छी सेहो कि प्रभु पवित्र छथि, तैँ हमरा सब गोटेक सेहो पवित्र बनबाक आवश्यकता अछि। एहि दुनू पदमे विश्वासीके बासनक रूपमे दर्शाओल गेल अछि आ जे बासनके उपयोग हमरा लोकनि कऽ रहल छी ओहि बासनक सेहो ध्यान देबाक अछि कि ओ बासन प्रभुमे पवित्र अछि कि नहि, प्रभु यीशु मसीहके शोणितसँ धोवल गेल अछि कि नहि। एहिठाम जिनगी रूपी बासनक हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ। बासनक बड स्पष्टता इएह होइत अछि कि बासन साफ रहैक, बासन पवित्र रहैक, तहने ओहि बासनक प्रयोग कयल जा सकै छै। जँ बासन गन्दा रहतैक, जँ बासनमे जूठ काँठ लागल रहतैक तऽ केओ ओहि बासनक प्रयोग शुद्ध मनसँ नहि करतैक। हम तऽ कहब कि केओ ओहि बासनक प्रयोग करबाक लेल तैयार नहि हेताह। अहाँ वा हमरा लेल जे क्रूसक ऊपर मुअल छथि, दोसर गपमे अहाँक लेल वा हमरा लेल जे क्रूसक ऊपर चढ़ि कऽ अपन प्राण देने छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह, की हुनक प्रचार करऽमे अहाँ लजाबैत छी? एकटा प्रश्न अछि। दोसर अछि कि जे सर्वसामर्थी परमेश्वर छथि, जे समस्त मनुख जातिके उद्धार चाहैत छथि, जे समस्त मनुख जातिके शान्तिके लेल प्रयास करैत छथि, की हुनकासँ नेह करनाइ कोनो अनुचित गप अछि? जे सबटा बात हमरा लोकनि एहिठाम सीख रहलहुँ हेँ, पवित्र पोथी बाइबिलसँ एहि बातक बड़ स्पष्टताक साथ सेहो प्रकट करबाक अछि। उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह थिकाह, एहिमे सन्देह नहि, आ एहिके ऊपर सन्देह करबाक सेहो आवश्यकता नहि थिक। हँ, विश्वासक द्वारा अहाँ एहि बातक अनुभूति अपन जिनगीमे कऽ सकलहुँ हेँ, विश्वासक द्वारा अहाँ एहि बातक सीख सकलहुँ हेँ। सोना चानीक जँ बनल बासन अछि तऽ बड्ड नीक, मुदा बासनक साफ होयबाक सेहो आवश्यकता अछि। किएक तऽ प्रभु यीशु मसीह साफ सुथरा बासनक देखऽ चाहैत छथि। किएक तऽ ओ एहि बातक बड्ड नीक विधामे बाजि रहल छथिन। ओ बड्ड नीक आ सुन्दर बासनक नहि, मुदा ओ तऽ साफ बासनक खोजि रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि दोसर तिमुथियुसक पोथी 2 अध्याय के 22 पदक देखब। जवानीक अभिलाषासँ भागू आ जे लोग शुद्ध हृदयसँ प्रभुक नाम लैत छथि हुनका संगे धार्मिकता, विश्वास, प्रेम और शांति के अनुसरण करियौक। ई छल दोसर तिमुथियुसक पोथी 2 अध्याय के 22 पद। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ 22 पद के। जवानीक अभिलाषासँ बचू आ जे लोक शुद्ध हृदयसँ प्रभुक नाम लैत छथि हुनका संगे धार्मिकता, विश्वास, प्रेम आ शान्तिक अनुसरण करियौक। ई नहि कि अहाँ एम्हर ओम्हर भऽ जइयौक। प्रभु चाहैत छथि कि अहाँ शान्ति आ जे प्रभुक आनन्द, जे प्रभुक इच्छा अहाँक जिंदगीमे अछि तकरा पूरा करबाके प्रयास करैत रहियौक। विश्वास, प्रेम और शांति एहि बातसँ मसीही जिंदगीके बातक प्रकट करैत अछि। अर्थात ई एकटा एहन बात अछि जाहि बातसँ अहाँ अपन जिंदगीके मूल्यांकन कऽ सकलहुँ हेँ, विश्लेषण कऽ सकलहुँ हेँ कि अहाँ प्रभुमे छी कि नहि। ई कतेक नीक बात अछि आ एहि तरहक बासन बनबाक आवश्यकता सेहो अछि कि प्रभुक लेल अहाँ एकटा नीक बासन बनि कऽ हुनका लेल स्वयंके दऽ दियौक आ स्वयंके हुनका लेल प्रयोग सेहो करियौक। तकरा बाद हमरा सब गोटे एकटा सेवकक रूपमे प्रकट होयबाक अछि, अर्थात एकटा सेवकक रूपमे स्वयंके स्पष्ट करबाक अछि। परमेश्वरक दासक झगड़ालू नहि, मुदा सभ पर दया करऽवला, योग्य शिक्षक आ सहनशील होयबाक आवश्यकता अछि, आर विरोधीक नम्रतासँ समझाबऽवला होयबाक चाही जे एहि बातक जानैत जे परमेश्वर हुनका पश्चातापक मोन देने अछि, जे ओ स्वयं सत्यके चिन्हैत छथि। एहि बातक हमरा लोकनि दोसर तिमोथीसक पोथी 2 अध्याय आ तकर 24 पद आ 25 पदमे देख सकलहुँ हेँ। अतः एकटा विश्वासीके बड्ड नीक काज अछि इएह जे हुनका एकटा नीक सेवक बनबाक आवश्यकता छनि, एहन सेवक जाहि सेवकके प्रभु यीशु मसीह पसन्द करैत छथि, एहन सेवक नहि जिनका ओ पसन्द नहि करैत छथिन। प्रभुक लोकक समस्त लोकक सन्मुखमे स्वयंके प्रकट करबाक आवश्यकता अछि। कोना कऽ तऽ विनम्र भऽ कऽ, कोना कऽ तऽ समयके अनुसार आवश्यकताके अनुसार प्रार्थना कऽ कऽ, एकटा नीक सिपाहीके रूपमे, एकटा नीक सेवकके रूपमे, एकटा नीक कार्यकर्ताके रूपमे, एकटा नीक सहकर्मीके रूपमे, एकटा नीक योद्धाके रूपमे प्रकट करबाक अछि। आर सचेत भऽ कऽ शैतानक फन्दासँ बचि कऽ निकलि जाउ जे हुनका अपन इच्छा पूर्ण करबाक बन्दी बना कऽ राखने छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी दोसर तिमोथीसक पोथी 2 अध्याय के 26 पद में। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।